ये बहुते दिना भऽ गेलै माउस एको दिना नहि लेलियै बीच मे। ए, रसे रस बाज ना, गाम घर के लोग सुनते की कहते? हम नहि कुछ बुझै छियै। अहाँ से बियाह करैत रहू, अहाँ की कहलियै? सब दिन माउस खुएबो तब जाके अहाँ से हम बियाह कैली। आ बम्बई में जे ओते सबाब अथी अथी कहै छै फिल्ला मुर्गा जे- हाँ, तऽ बम्बई में जे रही ने तऽ माउस रोस्ट ए पकौड़ा अकौड़ा सब खइए, मुदा जहिया से जे बियाह कऽ के लेलियै 2-3 बेर मात्रे खिएलियै। आ हमरा बड़ मन करे बड़ी काल से भूख लागल है। सौंसे गाम में लोग वैष्णव छै, लोग सुनते की कहते? हमर मजाक उड़ेते। हे, हम कुछ ना जाने छी, हमरा माउस आनि दिअ तऽ हम छोड़ के भागि जाब अहाँके फेरू। अरे तोरी फेकना के कहना छै, कान में यौन कहै छी। कथी? फेकना के कहना छै माउस न ना आबै ले, ओते हल्ला करबी बेकार में हमरा भगेबी तू गाम से। तऽ कहियो ना जल्दी होती। आ तऽ जल्दी एते कोनो फोन छै जे कहबै? भूख लागि गेल बड़ी जोर से या। भूख लागि गेलै तऽ भात छै घर में से नहि जो खाल। नहि, माउस भात खेबी हम। अरे तोरी ताबा तरकारी भात खो ना। जो। मान ले अथी जे छै से ई भैया ले माउस। हे, अलगे के राख ना। राम राम। बाप रे बाप, केना के लबै ढलेल जी का। हे, अलगे के राख ना। कते किलो हिये? 2 किलो। 2 किलो कहने रहू, 3 किलो आ गेला वाला। हे, 2 किलो ससगरे छी तऽ नहि दही, हो तऽ वैष्णवे छी। तऽ अकेले भैया। छियै तऽ दे गया ना, खबी ना, 3 किलो खबी ना। तोरा फेरा में कनिया के भौजी के फेरा में तू हमरा जे नहीं कराब, हमरो भ्रष्ट कऽ देल तू। करबी की? करबी की? ये तऽ फिल्ले फिल्लाई है। छी छी छी, अरे राम। की छियै यौ? की छियै यौ? माउस छियै यौ, माउस खैबे? ले ले ना ले। छी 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 छी, मुँह तऽ लगौ हमर सब धर्म। ए, ई कोन लोग हम पापी लोग उठा के ले आल के घर। ए गे पोलियो वाली, पापी छियै हम गे? सब धर्म हम सब भ्रष्ट है कर हम से नहीं खाइ छियै तऽ मोटायल नहीं छियै। ओकरा आँय? पोलियो वाली कहि दी, एको दे जो ना। लड़की तऽ कथी बारी कहिए? फेंक वो हमरा माल देखे छी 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 छी। नहीं करिए। भौजी, लाठी उठा के लोलिए लाठी में। जे नहि खुलिए खाइ छै नहीं। तकरा गंध लाठी लागै कोना छै। के फेंकू, लाठी कोना ए, चलिए। जल्दी जल्दी बनाओ, खैबै। के बनौते? अहाँ बनेबै। हम ना नहीं हाथ भौजी, हम आब नहीं छुअब मुँह तू। कढ़ाई लगाओ। आ उठ के दो जा। ना, आउ के दो। ए नानी, की कतऽ गेलियै ये? की कहै छियै? कढ़ाई कहीं हमर लगाओ। घर में कोनो मौस तोस खाना नहि हेतै। हाँ। बुझली ना? तोर लगाल बाप के घर गे। हाँ, हमर लगाल बाप के घर है। ए, कोनो तोर सब दिन घर बनबै तऽ छै। हमरो घर कहि देलू साई के घर घर नहि है। बनतै तऽ नहि बनतै। बनतै गे, बनतै, बना के छोड़बै। घर से बाहर ले जाके जो भैया। खेते में बना खाइ। ओ तू भैया। रखबी गे? हाँ, हम रखबो। गे सौतीन, छाती तरतरा के तोरा, तरतरा के तोरा तोरा छाती पर छाती माउस तोड़ बनेबो। देबो, बुझली ना? एकटा के माउस नहि खिएबै बनेबो तऽ छाती चलि पर तोरा जाइत। उमेच के से, बुझ जो। हमरा गे? हाँ। रुक तू, तोरा बताबै छी। ए, गे माउस खैबे नै तऽ ताकत रहतौ। हाँ, बाप घर में बॉडी तऽ बनतौ। बाप घर में तऽ खाय ले नहि भेटल छलौ। गे सौतीन, देखै छियै? ए, हमर देह में ककर मंडल झाड़ देबो। माउस फेंक देतौ तऽ नहीं, खैहन। हम नहीं फिरल छी, ओहि से पकड़ने रहियै। ए, सुनू ने भौजी, एहि तऽ भैंस ओ से के कते लगै छै? फटाफट बाजी है। देखियौ तऽ पहलवान जकाँ तऽ पहिले लगै छै देखै मे। सौंसे गाम में वैष्णव लोग तऽ सुन ना। अयो, हम भी रहल छलियै। वाला नहि, हम नहि, हम देखै छी भव के द्वारा फूल सुंघै छी। तऽ केना बियाह कैले? कहियो ना जाइ ले। भैया। हाँ? भैया। तू सब दिन हमरा तू से दो, तू दो। बाप रे, भिड़ गेलै। छी, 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 अहाँके छी, सिमरिया बाप रे गंगा नहा बाप। पड़त आब अहाँके। भोर देर लागि गेलो। हाँ। कमला स्नान कया गे कुमार में तऽ खांसी बकरी पारा नहीं, नहीं, राती भिड़ू। सब जड़ल रे। अलग मराना छै जेकरा है छै केना। तू खेबक हैं? तोरा सपोर्ट करै छै, तू खेबक? हमर देह में तोरा भिड़ कारण गेलै। हमरा की की नहि करऽ पड़िया। ए मुजौसी, एकटा नहीं से कहियो खैने तब तक पोलियो मारने हो के देखै छी बेमरिया। हमरा पोलियो मारने छौ, अपना खा खा के फूल गेली है। त फूलम नहीं के। की कहाँ खाइत भैया। रहै छी? सुन ना। भैया, ई गाँवे में खा के पारा बनि गेल छौ, भैंस बनि गेल छौ। हाँ, बहिन। बाप रे, भैया, हम भऽ गेल। यो। ए, नहि मारी ना हे। यो, देह में भिड़ गेलै यो। ए, ठोकना नहि छै। यो गंगा नहाबऽ पड़तै। सुन ना, सुन ना। ई कोन हरसम के निया के घर में ले आला? पतार देबै। पूरा थूर देबो तोरा। आ ना फिर ना। अखने तू नहीं भिड़ू, मारि देती। नहीं भिड़ू ओकरा संगे। ए, नहीं भिड़ू अहाँ। ले भीड़ा। लाठी कोनो फेंकू। आ ले भीड़। नहीं नहीं भिड़बै, बाप रे बाप। ए, मांस फेंक दे तो ओकरा से कथी ले अलग मरन। ई तू माउस कनी फेंक दे माउस के ओकरा। तू रान के खुद मुंह कान तोरा फाड़ देलियो तऽ फेर कथी लो? जे हर जहिना बहत तकरा तहिना जोती, अलग में बन। यो फेंक ना। आ, हमरो जाय हम गंगा नहाय सोचने ले। छलियै एहि तीन टा जे पत्थर धने छी तऽ ओहि पर बना लेबै, लेकिन ई सौतीन बात माने वाला है भैया के नहीं। गलती छै ना, एहन देख ताहि के बियाह दुआरे किया जे केलकै? सौतीन आ बाहर नहीं बनाब माँ। तू घर में बना के घर देख में ले, बनेबै। तोरा तो जिंदा नहीं राखबो हम तै घड़ी। तू गे? हां गे, हां। गे, आ। हां, हां। हम गे। ना ना, सुन ना। कथी सुनबै? कहियो ओ ना बना के खेतै। बना घर के में बनेबै। ए, चुप ना। कहियो तो तू तोर साई के नहीं हो घर। हां, हमर साई के घर। ए त काल्हि आबि के राज करै छी। कहीं नहीं बेरू नहीं। ओ चल ना, कह ए, चल ना। घर के चलि जाऊ मत चरुआ के नहीं हो। चल जो ना, कल्याण भए जेतै। हम देबू छोड़ के गे सौतीन। हाँ, तोरा अकेला राज खैला नहि लारू ना, देखै नहि छियै एकरा से, कथी ए, ला फेक गिरै ना। छियै? की भैया? गंगा स्नान चलि जेबै, बना के खा देबै ना हमरा। चलू। भैया, हम चलि अखने चल गंगा स्नान। बनेबै माँ। है, कहलियो चलिए ना, ना हम जल्दी। उठा के फेंक देबो, हमरा भिड़ैये ने पड़तै सौतीन, तऽ हम फेंक देबो तोरा। कहियो नहीं आओ। ए, घर में बनाओ। घर में बनेबै ए। तू तो हम देखा। ए, फेकला। हां। लोहिया दू ना तो घर में घुस जाए माउस लगे। भैया, घर हम नहीं छुबल लोहिया, हम नहीं छुबल। भाई माने झगड़ा छुड़ाइन दे ना। जल्दी लगाओ, जल्दी लगाओ। वही में आइन दे टांग नहीं है, वही में टांग नहीं है। तू भ्रष्ट कर के छोड़ देलक भैया। हमर घर द्वार में नहीं बनबैला। लगाई हो हमरो घर। गई तोरा घर को गोसाई नहीं छोड़तो गे, उ ले के जेबी घर ते। गोसाई के उठा के कमला स्नान कराय अभी गे। हलिया भैया, लिया लिया लोहिया, लिया भैया, लोहिया लिया। फेंक ना या ये ओकरा लाठी कोनो फेंकू ना। हलिया, फेंक दै छियै। ए, गा गा जोन बना राइन के खाई कहियो ना यो। ए, ना सुनो ना। ए, ये बड़का बड़का फिल्ला खा ले माँ तऽ बुझि जइयौ। ना ना, सुन ना। उल्टी भए गेल। ए, भव कहै छै हमरा विचार तोरा चल बाजारे में आइ 5 किलो खिया देबो। मतलब मैया नहीं बना के खाओ? नहीं बना, ए सोचे ना भोज भए जेतै, कहते रामलाल के कनिया भए गेलै मांस खो की बेइज्जत करब। चल बाहर के में बना। मतलब भी नहीं खाओ बना का। ठीक है, ले मुझाओ सा। ठीक है, बियाह का कैलियो तो तभी एग्रीमेंट भेल रहा। करना चाहिए। मांस खाबो। अरे तोरा खा ले। तू आई पोलियो वाली के बात सुन के तू हमरा नहीं कह दे छे। पोलियो वाली गे। ठीक है, ले मचरवा रख, तू हम जाय छियो, चल ना, चुप नहीं भैया, रह। दिल्ली बम्बई में नहीं केना खाबो खिया मांस, देलक? नहीं आइ रहबो जता तोरा एना लग। आफत करै छ, आँय? ना सुनो ना। हां, जो जो कल्याण। ए, जा जा रख भैया, काल चलि गेल। नहि बुझै छ, सबके घर में भ्रष्ट कऽ देता। एकरा फेंक देबी। हम नहीं छुबा, तू छुआ, हम नहीं छुबा। फेंक आबू नहीं हो। फेंक देबी, कुत्ता के दे दही। हम नहीं, हम नहीं छुबा एकरा। नीक भेलै जे गेल, ई काल हटि गेल घर से। बजर खासुआ जाय लागी मांस छोड़ के जाय छियो घर छोड़ के तो वो छोड़ देबो, मांस लग के जेबो। और जाइए जब तो ये खूम खाबो आ गार परबो। ले जो, ले जो, ले जो, आब जो। ले तू घुर के। दोसरे घर में रहिए, जो छोड़ दे भैया एकरा। अरे माछो मांस खातिर कनिया भाग जाइ छै, जुलूम के आदमी छै यार। तू बियाहिए गलत, सेलेक्टे आदमी के गलत करै छ। एगो भौजी से नहि होइ छै जे 10 टा के उठौने फिरै छ। है तोरी। है तोरी। कनिया करनाइ कोनो बड़का भारी बात नहि छै, प्रतिपालन करनाइ बड़का बात छै। एकरा मांस कहलकै तऽ मांस आनि के देलियै तू ने। पहिले चेक करितक न बाहर में, जे जतऽ व्यवस्था अधि केलक, शादी केलक, पहिले न करितक। अहाँके ओते दिमाग नहि छ, हैं? घर में नहि जाइ बम्बई छ। दिल्ली में मुर्गा के फिला खिएलियै रे, तही पर खुश भए गेलै। हम केन गेलियै तो खेते। तऽ तू कहितक ने जे हमरा गाम में, हमरा पूरा गामे बेसनो यऽ तऽ कोई नहि खाइ छै, तऽ तूहू कहितक ने ई बात। यौ, अहाँ अपना हाथ से खुएलियै? नहि। तऽ पैसा दै छलियै, खाइ छलै। ए, हम कहलियै अपना हाथ से। ए, यौ, पानी तनी। पैसा का फेंक दे। हम चल नहि छुबऽ। माना काल कांट हटि गेलै। चल भैया, ठीक छै, चल। मना काल गेलै घर। हाँ। राधा, आगि लगा देबै साँझ की। हाँ। यौ, देह में छुई देलकै। ए, छुइ देलकै। चल ने गंगा स्नान, अथी गंगा पानि छीट लिअ। नहि नहि, गंगे स्नान चल भैया। चल। चल। हाँ, चलू। घर केना के जेबै? बाहरे तक चलू छी। बाहरे दऽ कऽ चल ने, बाहरे। तहूँ तते बिचंडी लक्ष्मीनिया बनै छै जे। चल, घर नहीं जेबै जा गंगा स्नान से नहीं। पानी में आगि लगा दिए ये। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा चैनल जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबके जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने यऽ। अपने सबके नीक लागा तऽ सब्सक्राइब करू, चैनल के लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला, कमेंट करै ला नहि भूलियो। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।